मधुबनी जिलाक बेनीपट्टी थाना क्षेत्र सँ एकटा दर्दनाक सड़क हादसाक खबरि सोझा आयल अछि। घटना सोइली चौकक अछि, जतय एकटा युवक के अज्ञात पिकअप वाहन ठोकर मारि देलक, जाहि कारणे युवकक मौत भऽ गेल। से घटनाक बाद आक्रोशित भीड़ स्टेट हाईवे 52 अर्थात मधुबनी सीतामढ़ी मुख्य मार्ग के जाम कऽ देलक। भेटल जानकारी अनुसार मृतक बेनीपट्टी थाना क्षेत्रक करहरा गामक सुधीर यादव बताओल जा रहल अछि, जे कपड़ा प्रेस करेबाक लेल बसैठ बाजार गेल छलाह आ ओतहिसँ घर घुरि रहल छलाह। तखने मधुबनी दिससँ आबि रहल एकटा पिकअप, जे कि अज्ञात छल, हुनका ठोकर मारि देलक। प्रत्यक्षदर्शी सभक अनुसार ठोकर लगलाक बाद युवक पूर्णतः घायल भऽ गेल छलाह। से आनन फाननमे हुनका उपचार हेतु बेनीपट्टी पठाओल गेल, जतऽ घायलक गंभीर स्थितिके देखैत तुरंत दरभंगा रेफर कयल गेल। मुदा टटका अपडेट ई अछि जे दरभंगा लऽ जेबाक क्रममे सुधीरक मृत्यु भऽ गेल। से आक्रोशित भीड़ मधुबनी सीतामढ़ी मुख्य मार्ग के जाम कऽ देलनि आ प्रशासन के खिलाफ जमि कऽ नाराबाजी केलनि। लोकक मांग छल जे ठोकर मारि भागल पिकअप वैनक चालक के जल्द से जल्द गिरफ्तारी हो आ संगहि पीड़ित परिवार के उचित मुआवजा देल जाय। 10 बार प्रशासन हाय हाय, नहीं है तो तुम मरो, बेनीपट्टी प्रशासन हाय हाय, बेनीपट्टी प्रशासन हाय हाय, बेनीपट्टी डीएसपी हाय हाय। से घटनाक सूचना भेटते बेनीपट्टी थाना पुलिस घटनास्थल पर पहुंच कऽ लोक के समझा बुझा कऽ जाम छोड़ेबा दिस पहल केलक अछि। संगहि मृत शरीर के पोस्टमार्टम हेतु मधुबनी पठाओल जेबाक सूचना अछि। एहि संबंध में प्रत्यक्षदर्शी लोकनि की कहलनि से सुनल जाओ। अभी यहाँ 2 घंटा लमसम पहले 2 बजे पिकअप वाला जो है जो ठोक दिया है, जो करहारा का डी टोल का निवासी था। क्या नाम था? सुधीर कुमार यादव, कृपाल यादव का लड़का, लमसम 20 साल उसका एज होगा। और वहाँ से आनंद फानंद में वहाँ के नागरिक के द्वारा उनको अस्पताल भेजा गया। वहाँ से बेनीपट्टी अस्पताल ने उसको डीएमसीएच रेफर किया, जो कि बसैठा जाते जाते उन्होंने दम तोड़ दिया। उसके बाद प्रशासन को हम लोग कॉल करते हैं, दो करीब 1.5 घंटा से उनको बोला जा रहा है कि तो बोल रहा है हम अभी भेज रहे हैं, आ रहे हैं, आ रहे हैं। अभी तक कोई सुनवाई नहीं है बेनीपट्टी प्रशासन का। इसी के क्रम में हम लोग रोड जाम किए। कितना देर पहले सूचना दिए थे? करीब हम लोग 1.5 2 घंटा हो गया। 1.5 घंटा पहले एक्सीडेंट हुआ है, समथिंग समथिंग 1.5 घंटा पहले एक्सीडेंट हुआ है, लेकिन 1 घंटा पहले उनको सूचना दिया गया है, लेकिन अभी आ रहे हैं, 5 मिनट में आ रहे हैं, 10 मिनट में आ रहे हैं, लेकिन अभी नहीं आया। 10 बार।